करै छ के करल शौख सिंगार से तोहर फूल भरिया जाइ छौ जे करै छ के करल शौख सिंगार से तोहर फूल भरिया जाइ छौ। ये धोतिया ये केकरा ला शौख सिंगार करै छ? ऐ अब से तोहर जे दिन के ने मेहमान हौ से दिन के किछु दिन के जै दिन बाद के हम मेहमान तीना बिदोर फुलबरिया चलि जायब आ से देखियौ साँझे धजे में लागल है, कनिको सैं के चिंता नहीं है। हैं? ई दवाई बीरो सब जे है केना की एतै, अते पुर्जा में बरखल है बक्सा में आ कहै छै खरीद के आनि दिअ, से नहीं आनि दै है दवाई। अजय गे गे ढोचिया की भेल? की कहै छियै वहाँ? की कहै छियै? टाइ टाइ करि रहल छै, फुलबरिया पढ़ै छै, ई पढ़ै छै। आइयो एगो गाछ सूखि जाइ छै तऽ की दोसर गाछ ओतऽ नहि रोपि दै छै? बुझियौ। आँय? अखन हमरा बुझियौ। डिस्टर्ब नहि करू। की कहि रहल है के मतलब जे हमरा छोड़ि कऽ ई दोसरा दिमाग लगा रहल है हन, दोसरा दिमाग। गई डॉक्टर कहलकै हमरा तीन तीन गो बीमारी है, कछबी अलग है, हेजा अलग है आ टुनकी अलग है। तीनों के इलाज में काफी रुपया लगतै। ऐं चलना पटना, हमरा ओतऽ इलाज करा दी है सर्जरी विभाग में। बुझियौ कोनो बात के गौर नहीं धरैया, कोनो बात के गौर नहीं धरैया। की करू की नहीं से नहीं जाए। मौगी के आशा में रहब तऽ हम जे खत्म भऽ जायब, खत्म भऽ जायब। बजैत बजैत हमरा बीपी हाई भऽ जाइए, बीपी हाई भऽ जाइए। अरे बाप रे। हाँ, बुढ़बा सुति रहलन। मेहमान। हाँ माय, गोर लगै छियनि। देखियौ ई की कहि रहल छथिन। किए जे छै से माय हमरा कहि देलखिन। आँय, हमरा ललमुनिया कहथिन ने। अरे माय, हम हिनका नाम लऽ के कोना बजैयै? ई हमर साउस भेलखिन, हम हिनकर जमाय भेलियै, तऽ नाम कोना लऽ सकै छियै? धुर जाउ, साउस आ जमायके रिश्ता जहिया रहै तहिया ओ सब राखि देथिन ताखा पर, कोठी कन्हा पर। आब तऽ हमरा ललमुनिया कहथिन ने। ललमुनिया मैडम। हाँ। कहे हाँ कि आपसे हम बहुत प्यार करते हैं। हमहूँ अहाँ से बहुत प्यार करै छी। हाँ। आ कहे कि हाँ बोलू ने। आपसे मिलना चाहते हैं। हमरा से अहाँ मिलै लए चाहै छियै मेहमान? हमहूँ अहाँ से मिलै लए चाहै छी। की कहूँ, की भइल मैं? की मेहमान, हम पूरा तरह से तैयार छी, आथिन ने और हमरा लऽ कऽ जाथिन ने। माय। हाँ। हम हिनका नंग एबै तऽ कोन बहाना से एबै? आँय? ई हम बहाना मारि देबै ने। कहलियै देखै नहि छथिन हिनकर ससुरके? की भेलनि माय? हाँ, तीन तीन गो बीमारी पकड़ने छै, हेजा, टुनकी आ कछबी। यानी कखन छै आर कखन फुलबरिया चलि जेतै कोनो गारंटी नहि। ताहि दुआरे कहलियनि जे अयथिन रहए, हमरा लऽ कऽ चलि जेथिन रहए आओर आगे रास्ता हम खोजि रहल छी। दिल्ली लऽ जेथिन रहए आ तुरंत दिल्लीमे जाकऽ एकदम अहाँ किल्ली लगा लेथिन रहए। माय, चिंता नहीं करो। हाँ। हम अभी आबै छियै। हाँ। आ हिनका ओतऽ से भगा कऽ हाँ। आ दिल्ली सटाक से लऽ जेबै आ किल्ली लगा लेबै ओतऽ जाकऽ। I love you. I love you too. Too too. कहाँ जा रहल छी टिफिन धऽ कऽ तैयार भऽ गेली बड़ नीकसँ? अरे जा रहे हैं हम कंपनी में, अर्जेंट फोन आ गया है, समझे? कंपनी में? हाँ हाँ हाँ, अरे बात है कि बहुत बड़ा प्रोजेक्ट लेके बाहर से आ रहे हैं। हाँ। उसी प्रोजेक्ट को हम देखेंगे आ वही काम से हम जा रहे हैं अपना। लेकिन कहलो खाना खा के जैतो ना। देखिए, शुभ काम में आप हमको जतरा पहाड़ टोकिए नहीं। कोई जतरा पहाड़ हम कहीं जा रहे हैं तो टोकना पीछे से बहुत अथी होता है, अशुभ माना जाता है। हम तऽ खाली कहैत रहै छियै देवता पितर से, हे देवता पितर, हमर स्या कोनो लागी जाए तऽ हुनकर काम सफल होय। अहाँ हमरा अहाँ से कहै छी टोकबै तऽ अशुभ होतै? अरे जिंदगी के पहला हम फैसला लिए हैं बहुत बड़ा। हाँ? उस फैसला को हम निभाएंगे ना बढ़िया से। कौन फैसला है ये हनिया? अरे बहुत बड़का प्रोजेक्ट के हमको संभालना पड़ेगा ना, कितना है, कितना? इसीलिए हम जा रहे हैं। हमको जाने दीजिए, हम उधरे खा लेंगे होटल में। ठीक है ये, ठीक है। हे भगवान, हमर सिंह जे काम के लगी जाय छथुन हुनकर काम सफल हो, कियाकि हुनकर काम सफल होते तब न हम दुनू प्राणी सुखी से अपन जिंदगी बितायब। कहाँ गेल ये चकलापुर वाली? की कहै छियै? अरे खाए पिए ला कुछ दो ना, हम दवाई खायब का दवाई खायब। कहलहुँ की, हाँ। हाँ, ताबे ग्लूकोज पी लिअ आ ओहिके बाद झट सना हम खाना बनबै छी आ तब खा कऽ दवाइ खायब। जा अन्न पानी खेबे नहि केलियै, ग्लूकोज पी लियै, ई कोन बात भेलै? डॉक्टर कहलकै रहए जे पहिले ग्लूकोज पिया कऽ आ तब खाना खुएबै, तब दवाइ खेबै। पी लिअ, पी लिअ, पी लिअ। ई बात है, लाओ लाओ, पी लै छी। झट से जे है तू सोहारी लरम लरम बना दिया। हाँ, बना दै छी। बुढ़वा तहिने ग्लूकोजमे तऽ हम नशाके गोटी दऽ कऽ तब देलियनि मिला कऽ पियै लए जे पी लेतै 5 घंटा आरामसँ सुततै, हमर रास्ता क्लियर हेतै जे निकलि जेबै। पी लेलियै? क्या नून लगलै ये? हाँ, ग्लूकोजके एहने सवाद होइ छै। आब उठू आ झट सना हम अहाँके सोहारी आ तरकारी बना कऽ आ खुआ देबै, गरमे गरम खा लेब आ तब पट सना। की भेल? आँय, मन घुमैया? हाँ, आब की करबै, पावर पावर के गोटी खाइ छियै ने तऽ। लेकिन अखन तक मेहमान नहि एलखिन, एहने मौका पर जल्दी जे छै से निकलि जैतियै रहए। My my, रुकू रुकू, बाबूजी देख लेते, बाबूजी देख लेते। बाबूजी नहि देखथिन। किया? बाबूजी के ग्लूकोज में नशा के गोटी दऽ के सुता देली जे 5 घंटा सुति रहते, अपना सबके तब तक दिल्ली के आधा रास्ता में पहुंच जेबै। जल्दी जल्दी कर, कपड़ा सब सीत लेने छी। हाँ, एहिमे अपन हम जेवर आ पैसा कौड़ी जे रहै से सबटा लऽ लेलियै हँ, आ कपड़ा आर सबटा एहिमे के सब साड़ी आर सब कहलहुँ भाई, सैत लेलियै। टिकट कटा लेने छियै दूटा एसी वाला, बुझलियै? कटा लेलियै? हाँ, जल्दी से चलू, जल्दी से दिल्ली निकल जाइ छी हम। जल्दी निकलो। आबत। ये काकी, ये कतऽ जाइ छी ये तैयार होके? आ कक्का के नहि देखली? जतरा पहर जे छै से टोकैत रहत, काकी काकी करैत रहै छै। अहिरो तोरी बहिन, केना ई खखुआ के बोललकै? आ नेमहर माथल कतऽ जाइ है तैयार होके? दूर कतऽ जाओ, हमरा एहिसँ की मतलब है, जाइ छी हमहूँ। चलो तो ना माय, ट्रेन छूट जेतै, जल्दी चलो ना, 8 बजे के ट्रेन है। कहलियन कि एना पैदल कते काल चलथिन, एनामे तऽ छूटे जेतनि गाड़ी। देखथिन ने कोनो गाड़ी घोड़ा के। अरे गाड़ियो घोड़ा रहते तो। अरे हाँ, चुना लाल। हाँ चुलवा तू? हाँ, अरे कहाँ जाइ छी रे? आ, क- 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 कहाँ जाइ छियै? आई रे। आ कहले ई तोहर सास हन रे, कहाँ जाइ छी? हाँ हाँ, सौसे सौसे आ, ए, जाइ छियै कनि चिन्ह गेलै स्टेशन के जाइ छियै छियै? स्टेशन, बुझला? मेहमान, कहलियन कि जे ई हिनका चिन्है छनि? हाँ, चिन्हैयै, लेकिन एकरा कहबै सबटा बात थोड़बे। ए, चिन्ता नहि करू। चुलबा। हाँ, बोल ने। कहलियो गाड़ी लऽ के कतऽ जेबही? हम तऽ आब जाइ छियै, बस स्टैंड जेबै। Bus stand? हाँ। तऽ स्टेशन माहे तोरा तऽ जाय पड़तौ ना? हाँ हाँ, रेलवे स्टेशन होते हुए निकलबे। तऽ रेलवे स्टेशन पर हमरो छोड़ि दैते कनी। हमरा रेलवे स्टेशन जेबही तू? हाँ हाँ हाँ, ओतै जेबै हम। ठीक छौ, ठीक छौ। कोई काज विशेष हो की? विशेष काज है, कल कल लऽ चल। अच्छा, चल चल चल। गाड़ी खोल ना। बैठ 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 ने, बैठ। चल, खोल खोल। पाछिए बैस जाइ छियौ, पाछिए बैस। ओए माय, बैठ जाओ। आबो आबो। हाँ हाँ, चलबा, बैस गेलियौ। आबो चल, आबो चल, जल्दी सब चल। चलबा, खोल गाड़ी। केकरा कहबै, के बतियेतै? आ जेकरो कहबै से लतियेतै। ऐं, ओ धोछिया मौगी देखियौ केहन बेवफा भऽ गेल, केहन बेवफा। ऐं, कि नशावला जे गोटी हमरा पानिमे मिला कऽ पिया देलक, 5 घंटा तक हम निशामे पड़ल रहि गेली। ओ तऽ गाँव घरके लोक गेलै, हमरा देखलकै, तब जाकऽ हमरा जे है दबाइ बीरो दऽ कऽ हमरा ठीक केलक हन। ए, अभी कहाँ चलि गेल, कहाँ नहि चलि गेल से नहि जानि, कोनो था पता नहीं। एके गो वएह हमर कक्का? सहारा छै। की भेल? ओ मनसुखा। हँ। कतऽ जाइ छै? जाइ छी खाद आनै लए। की भेल? कथी लए कानि रहल हन? मुँह दास केहन छौ? की भेल? किया नहि कानब रे, जेकर मौगिए बेवफा भऽ जेतै, ए, धोछिया निराशी भऽ जेतै, तऽ ओकर से कनतै नहि तऽ कथी हँसतै? ए, हँसतै? से किया? 48 घंटा भऽ रहलै हन, नहि जानि ओ मौगी कतऽ गेलै, कतऽ नहि, जे कोनो था नहि लागि रहलै हन। कतऽ गेलै? हाँ, तोरे काकी। अहाँ कतऽ गेलै से मालूम नहि छौ? पता रहितै तऽ हम कनिते रहितियै एहिपर बैठ कऽ, ऐं? ओ कक्का, हम देखलियै छल काकीके जाइत, हँ। काकी के जाय तू देखली? कतऽ? हँ, ओ नेमहनमा नहि, चुनालाल, चुनापुर वाला। चूनापुर वाला नेमहनमा? हँ, तेकरे साथमे जाइ छलै। आ हम टोकबो केलियै, काकी कतऽ जाइ छी, तऽ मुँह हटि कऽ बड़बड़ाइते भागि गेलै। बाप रे बाप, बात के बुझि गेलियै हम, बुझि गेलियै बात के। तें दुआरे धोछिया जे है सीट बीट में रहै छल, सिंघार पेटार में रहै छल, आ बराबर ओ जे है बेठुल्ला नेमहनमा संगे बतियाइत रहै छलै फोन पर। ऐं, आखिर वएह बात भऽ गेलै ने, जे बात हम सोचने रही मनमे, वएह बात भऽ गेलै ने। हँ? वएह बात भऽ गेलै। हँ? अब नगर के लोग सुनते, गांव समाज के लोग सुनते तऽ हमरा थू थू करत, मुंह पर थूक धऽ देत, मुंह देखाबे के लायक नहीं रहली। हो, एहन बात किया कहै छह काका, हैं? कोनो बात नहीं, जो जो तू खाद लाबे जो। तोरा के जो ठीक तू है, हम जाइ खाद छियै। लाबे। हे भगवान, ई की देख रहल छी हम? ई की देख रहल छी हम? ई दृश्य देखे खातिर हमरा पहले ही किया ने चोला उठा ले, किया ने चोला उठा लेली? घरवाला के छोड़ कऽ नेमहरमा संगे भागि गेलै तो छिया, नेमहरमा संगे भागि गेलै। हे भगवान, लेकिन नहीं छोड़बै हम, लेकिन हम नहीं छोड़बै। ओहि नेमहरमा के तीन छोड़ के भीतर में ढुका कर रहबै हम। अखने हम पुलिस में खबर करै छी, अखने पुलिस में खबर करै छी हम। ई सरधुआ टुनकी वाला कतऽ गेलै, नहि गेलै से नहि जाय। ई कंपनी जोतैया कि कतौ आओर जाइया, कुछ हमरा पता नहि चलै है, कुछ नहि पता चलै है के कि कोनो मौगी छोरी साथे एकरा चक्कर यऽ। घर पर जल्दी रहला नहि चाहैया आ हरदम फोनसँ बतियाइत रहैया, हरदम नहि जानि कतऽ लागल रहै, नहि रहै लागल। कहैत रहे खाली तोहर माये हो, माये हो, आ तोहर में नुका नुका के बात करत रहे, नुका नुका के। माय से कहू नुका के बात करता है, हमरा तो कुछ नहीं पूरा। की भौजी, की सब बनल हो खाना? जा। मर जाओ, ये खाना बनते। की भेल ये? एते झकै छी कथी लए माथा पर हाथ धऽ कऽ? ये बौआ, कुछ कुछ बात एहन रहे है कि सबके बतायल नहीं जाए। अगर सबके बता दे है ना तो अपने मजाक उड़ैत रहे है, अपने लोग हंसै दुसै है। अच्छा खैर छोड़ू, हम तो ई पूछ ली जाइए भैया कते सुंदर यहाँ काम करे छल कंपनी में, की जरूरत छल ओकरा दिल्ली बम्बई भेजे के? आँय? भाई, ई अहाँ की कहै छियै? ओ तऽ ओते काम करै छथुन ने कंपनी में। जा, अरे हम खुद छोड़ के एलहुँ हन रेलवे स्टेशन। ई अहाँ की कहै छियै? हाँ भैया छल, और अहाँके तऽ माइयो छल। माइयो हमर छलै? हाँ। ओ तऽ बाबू होतै? बाबू हमर नहीं बाबू? नहीं नहीं नहीं, बाबू उबू नहीं छल, अहाँके माय छल आर सामान उमान कुछ लऽ के जाइ छल, तऽ हमरा कहलक रेलवे स्टेशन छोड़ देला तऽ हम छोड़ देली। बुझि गेलियै बौआ, बुझि गेलियै, अहाँके नहि कहऽ पड़त आब। जाउ अहाँ, जाउ जाउ, अहाँ अपन काज करू। हेलो, हाँ हाँ, आ रहे आ रहे, गाड़ी लेके आ रहे, चलो ठीक है भौजी, हम बाद में बात जाओ करें। ना। ठीक, हेलो। बुझि गेलियै कि आब की है आ कोन बात है के तब सारा धुआ टुनकी बोला हमर माय से हरदम बतियाइत रहै छलै फोन पर, नहि तब बतियाइत रहै छलै हमर माय से खाली फोन पर। आखिर बात की है से हमरा पता लगबऽ पड़तै, एहि खातिर हमरा नैहरा जाय पड़तै। जाइ छी नैहरा आ बाबू से पूछै छियै आखिर बात की है, माय के चक्कर में टुनकी वाला के बीच में कथी कोन चक्कर चलि रहल है, कोन चक्कर चलि रहल। जाइ छी हम नैहरा अखने। पुलिस में रिपोर्ट लिखा दिलिए हैं। पुलिस कहलखुन हन कि 24 घंटा के अंदर अंदर जो है आपके बहू को मैं हवाली कर दूंगा। अब तो पुलिस पर हमरा पूरा भरोसा है, पुलिस से भरोसा है। धोचिया केहन कुकर्मी निकल ले, आय केहन कुकर्मी निकल ले, बाप रे बाप। ये पूरा रिश्तेदार के लोग सुनते तो की कर, गांव समाज के लोग सुनते तो की कर, दुर्छी दुर्छी चारू कता से कर, नाक हमर कटा देलक धोतिया, नाक कटा देलक। की करू की नहीं। बाबू गोर लगै छियै। की तू गोर लगै छै? की तू गोर लगै छै? ये मुंह देखावे के लायक नहीं रहली गे। इएह बात तऽ है के कि कतौ मुंह देखावे के लायक नहीं रहली। आयो बाबू, माय के कोन चक्कर है के उले हमर माँ के साथे? आय कोन चक्कर है माय के? वएह बात तऽ हमरा नहीं पता लगलै, लेकिन बराबर ले हनुमा से बतियाइ छलै तोहर माय, बुझली? वएह तऽ बात है के। अब बाद में एते बड़का बात भऽ गेलै। यो हमर दबा के जखन देखती जखन तखन जखन तखन माये से बात करत रहे छलैया, आ हम जे कनी कहती दू न कनी हमरा माय से बात करब तऽ नहि, कोना में घुसिया जाइ छलैया, नहि दै छल। आइ हो ई की भऽ रहल है? बाप रे, की कहै छै दाइ, हमरा तऽ जे है लाजे निकलै नहि छी घर से बाहर। लेकिन हम जे है पुलिस में रिपोर्ट लिखा देलियै हन, रिपोर्ट लिखा देलियै हन, आ कहलखुन पुलिस वाला कि 24 घंटा के अंदर अंदर जो है मैं हवाली कर दूंगा। ओकरा तहकीकात में लागल है, लागल है तहकीकात में। अगर कहूँ पुलिस वाला साथ नहीं पकड़े ले तब? नहीं, एहन बात नहीं है। कतौ जेबै हम, कतौ केना के की करबै? आँय हमरे घर उजाड़े के मिलले माय के। गे केहन भऽ गेलै गे, केहन भऽ गेलै उ? कनिको रिश्ता पर दिमाग लगल के सएह हमर ने। दामाद लागत उ। हाँ, दामाद बेटा दाखिल होय है क्या? तकरा साथे हुए ना केलकै या? तकरा साथे ना केलकै? गे तोरो घर वाला तेहने निकललो, तेहने निकल तोरा घर वाला। ई बात माय के सोचे के चाही ना। ए भड़वा, सब देखिए पकड़ का ये दिल्ली स्टेशन पर से। दिल्ली से? हाँ, ट्रेन में पैसा था, घींच के आने हैं। दिल्ली जा रहल छलै। बाप रे बाप। तो घींच के आने बैसे थे ट्रेन पर। सर। हाँ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत आप तो धन्यवाद। बोले रहे 24 घंटा के अंदर में आन देंगे। लाठी ला। ना ना, अभी नहीं मार सकते हैं। मार फाड़ दे। अरे, कानून का फाड़ देबै धोतिया के। उल्लंघन कानून को उल्लंघन नहीं करिए। तऽ की करिए? बाद में अपना मारिएगा, हम जाएंगे तो अपना जे करिए नहीं करिए, अभी मार नहीं सकते हैं। छोड़ दीजिए ना। ऐसे छोड़ देंगे? ठीक है, खोलो खोलो खोल दीजिए। सब रास्ता खोलो। बाप रे, ये कुल हसाउनी ये ना कटा दे। यह सब कर रहे हैं। आइ गे मिया, तोरा कनको लाज लिहाज नहीं भेलौ? जमाई साथे तो भगली हिया, आ जमाई में बेटा में कोन अंतर होइ छै? आय कोन अंतर होइ छै? गाय कतौ से लाज बन छा पी गेल छै? होंठ तू पकड़ के लगा दे। पी गेल छै आ बेटी के घर जा अब अहाँ चलली छोड़ हिया। दियौ, आब ओकरा हम देख लेबै। तू की बाजि रहल छी? सही तऽ कहि रहल छियौ। अपना जिंदगी के लेल हम सोचलियै। अपना जिंदगी के लेल सोचली तऽ हमरे घर उजाड़ का? आय हमरे घर उजाड़ का हमरे से तोरा देखल छलौ? दरोगा जी, पैसा दे दीजिए किशोर सर। बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद। जे हमरा बहू के यहाँ जे है पकड़ के हवाली कऽ देलहुँ। बोले थे ना हम पकड़ के आन देंगे। ठीक है, आप जाओ। पैसा दे दीजिए ना खाने पैसा। पीने के लिए। खाने पीने। हाँ। हालिया हालिया। केहन छलै, केहन छलै, नाक कान कटवा देलही। नहीं रे ससुर, तू हमर नाक कान कटवा देले, नाक कान कटवा देले। 200 रुपया लिया। जतबे लोग नैहर में आराम 200, से ततबे खाओ सासुर पी। में 200। आजाद करू, जाओ। हालिया लाठी लाठी लाओ। ठीक है सर। जाओ। कह एकरा कि एना कैला केलका, पूछ एकरा से। ए बस बस, तू एहन काज तू किया केला? चरित्रहीन औरत, एहन काज तू किया केला ये? हमारे दुआरे कहीं पर तू ई बुझली जे उ हमर दामाद होतै? ओकरा संगे तू जे फिरार भ गेली। हाँ, ओते बात हमहूँ बुझै छलियै जे हमर दामाद छै, लेकिन जहिया हमर उमर रहै 18 बरस और अहाँके उमर रहै 38 बरस। हाँ। आ तब बियाह केलियै, ओहि टाइममे अहाँ सोचलियै नहि जे अपना बराबरीमे हम बियाह करू। आ जब हम भेलियै पूरा जवान तऽ अहाँ जे छै से थप थप लऽ एकदम जे छै थकचल बुढ़वा भऽ गेलियै। आइ छियै काल्हि चलि जेबै, अगला जिंदगी हमर की हेतै? तऽ ताहि दुआरे हम अपना जोड़ीदार खोजलियै। बुझियौ। गे, बुझी। तोरा कोई दोसर तऽ नहीं मिलल जे हमरा से घर जाय चले, हमरा से के साथे, हमरा से के साथे? आई आँय? ई नमहन मा आ अहाँके तऽ बुझे के चाहिए ने जे हमर साउस है। आँय, तऽ एहन काज किया करै छियै? तो इसमें मेरा कौन गलती? तऽ ये कनिया के छोड़ि कऽ आ यहाँ छिरहरा खेल लगली साउस संगे। आँय, बुझता? अरे ये इसमें सुबह मेरा बेटी देने कौन छिया। गलती? अरे वो बोला I love you तो हम बोल दिए टूटू, तो इसमें मेरा कौन गलती हुआ? बुझियौ। रे सारा धुआ, तोहर कोनो गलती नहीं। हाँ, तोहर कोनो गलती नहीं। रुक ना, चल ना तू घर पर, एहन बेलना के मार लगतौ ना कि सबटा तू बिसरि जेबे। चल तू खाली घर पर, बेलना के मार से तोरा माथा ठीक लऽ कर जाओ। देबो। आ खूब के आ नमरा तू दी हन ओकरा। आई धोती के समझा बुझा के रख कि एहन काम काज नहीं करता। एकरा तऽ गांव घर पूरा में हम नाक कान नमरा कटा के दै बदल छियै। आ चल तोरा बेलना के मार देबो, चल। ऐसी कॉलोनी, चल चल चल, आब तोरा हम सीधा करबौ आ मार डेगौना से जे है पिट्ठी के चौड़ा कऽ देबौ, पिट्ठी के चौड़ा। चल चल चल, घर के अंदर रह, घर के अंदर रह। देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै युग जमाना केहन है। आय बाप रे बाप, तें दुआरे कहै है कि धरती आब पलटतै तब पलटतै, पलटतै नहि। लोक सब जे एहन एहन कुकुरुम करतै धरती पलटबे करतै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन जे हइ छिछा बिछा नहि राखब जेहन हमर बहूके छिछा बिछा छलै। कनिको विचार केलकै जे ओ हमर दामाद लगतै आ तकरे संगे उहरि गेलै।